दाइ हाँ ई एतऽ कथी ने महकै छै किछु मर तर गेल होतै। चलू उमर बैसै चलू छी कहै छी हम आउ इमहर हमरा बुझाइए जे भौजी नैहरामे खूब घूमै छलियै या कहलहुँ की दाइ हाँ अहिना हमहूँ नैहरामे छै से एकटा अङ्गना नहि छोड़ै छलियै घूमैत रहै छलियै है ना आ जहिया जे अहाँके भाय बारात लऽ कऽ गेलखिन हन ओने जयमाला लेल सब खोजै छलै आ सब अहाँ घूमी हम बगल वाली अंगना में चलि गेल रहियै घूमै लए उ जनै छी गाँव में सब हमरा की कहै छै हाँ, हाँ मन रखनी मन रखनी जाउ की कहत? अहाँ तऽ लाली नाम यऽ तऽ ललिया लाली नाम छी ना सब हमरा खौझबैत रहै छै मन रखनी किया जेकरा जे सबके अंगने अंगने घूमै छी कनि कनि देर बैसली आ सबके मन रखली ये दाइ एहि दुआरे कहैया जे केकरो टेंशनो रहैत हेतै ने तऽ अहाँ केकरो अंगना जाइ छियै तऽ टेंशन दूर कऽ दै छियै अच्छा नीक लगैया कि नहि से कहू? बड्ड नीक लगैया दाइ जानै अच्छा, छी हम तऽ इएह कहै छी हे भगवान अहाँ सनक ननैद सबके होइयो जे देखियौ आइ अच्छा कहिनो अहाँके बुझाइया कि हम टोल पड़ोस के गाम के ननद छी नहि। अपने जकाँ लगैया ना हँ अपने जनता जानै छियै 9 दिन होइ छै तखनो लोक केन चौकटि के मुँह देखै छै आ हमरा तऽ 9 दिन की देखियौ लगैया ना लेकिन एकटा बात कहू की? हमरा कहितो लाज लगैया कहू ना कहते सब जे एखनी बियाह कऽ के अयलै हन आ की बोलि रहल छै अहाँ केकरो लग बाजबो करबै ना नहि बाजबै ने हमरा बाजऽ के रहिती है तऽ हम अहाँके एतऽ घुमाबऽ लैती कहलहुँ हमरा माथा दुखाइया माथा अखन जे माथा दुखाइ छै तऽ बहुत कमे आदमी छै जे टैबलेट खाइ छै सुनू ने हाँ हम टैबलेट नहि खाइ छी लेकिन अहाँ केकरो नहि ने बजबै ना भैयो आर लग नहि ने बजबै ना कहू ना कहलहुँ कि दाइ नैहरामे हमरा सिगरेट पियैके आदत रहै सिगरेट भौजी अहाँ तऽ हमरा मन के बात कहि देलहुँ गे माय गे से केना दाइ ये हमरा से पूछी वाला चलिए अहाँ जे नहियो पियैत रहती हाँ। तऽ अहाँके पियऽ के आदत हम धरा देती नहि ये दाइ से तऽ बड्ड पियै छलहुँ कहलहुँ हाँ तऽ जे अच्छा शिखर खाइ छियै उँ, शिखर सब चीज खाइ छियै हाँ हँ लेकिन एतऽ अयतै कतऽसँ हम एहि सब चीज के बिना चलै छियै जे हमरे नाम छै मन रखनी ललिया देखै छियै या ये केना के हमर मन भौजी के बा। आइ हमरा तरफ से पार्टी लगै छै भगवान घर में हम बहुत जे छै मंदिर में जाइए हम पूजा करिए जे अहीं सनक हमरा ननैद ललिया मिले हम अहाँके अपन ननद जे रहिती बाप रे बा रात में उठा उठा के बैसा बैसा के अहाँके दाइ पियैती आ खुअैती। हमर ननैद जे ये तिलबिखनी हाँ एक रत्ती ने समझै छथिन बोलेबो करै छियै दाइ ने सुनू तऽ उ एखने पतर सुन- की हाँ। हमरा देखै छै मुँह रहै छै चमक गे भर गाँव के छोरा हमरा पाछू लागल है तोरा सुखलैया के लेकिन कहै छै जे भर गाँव के छोरा सब हमरा पर फिदा रहै छै ई सुखलैया के जे रहै छै मुँह कान टेढ़ होइत नहि कहै छै दाइ अहाँ कते नीक छै तऽ हमरा ननैद के किया ने समझा दै छियै कनी हम किया समझबै बाप रे हमर मोन तऽ छटपट करैया आब तऽ हमर पूरा माथा एकदम हल्लुक भऽ जेतै ये दाइ सुनू ने हाँ बोलू ने अहाँ तऽ पहिने से लीते छी हाँ की हाँ आ लिअ आ देखियौ वन बाध के सुख केहन होइ छै तऽ होइए लेकिन कोइ नहि ने आबै छै ये दाइ कोइ नहि अतै आयत ने तऽ फट से एना कऽ के एना कऽ लेब जंगलमे सिगरेटके धुआँ कतऽसँ आबै छै लागै छै ककरो लग हेतै हमरो माँगि कऽ पियऽ पड़तै जी जोर से घिचियौ ने जोर ठीक से छी खाली अहाँ देखैत रहू दाइ कोइ आबै नहि कोइ नहि अतै ललिया छी हमरा इएह मारि खुएने रहे आब तऽ बदला लेबे करबै कनिया लपकी के छी लागै छै परसू बियाह भेलै वएह कनिया छी। आदत एकरो वाह नीक लगैया ने वाह अहाँके जब जब ई सबके अमल पाती लागत हाँ तऽ अहाँ ललियाके याद कऽ लेब लेकिन दाइ अखन अहाँ बियाह नहि करब करीब 5 साल हाँ अहाँ बिना हम जे बियाह कऽ लेबै तऽ गाँवमे के छौड़ा सब फांसी पर चढ़ि जायत हाँ आ आब संग संग तऽ हमहूँ ने एगो भऽ गेलहुँ हूँ आँय, अहीँ तऽ हमर प्राण छियै जे मन के बात ई सबटा सब हम कीनै छियै जे नहि तऽ बाप रे बा छौड़ा सब हमरा भूसौला में सब पहुंचा दै छै आँय? हाँ लेकिन अहाँ अपना भैया के नहि कहबै आ जब जब पिए के मन हेतै ने तऽ सुनू ने हम जतऽ सुतै छियै हाँ। एकटा ईटा जाइ छै छोड़ा देबै हाँ हम आ ओहिमे कहब हाँ तऽ अहाँ कहब ललिया तू नहीं लालिया नहीं कहेंगे तब तो सुन आप कहिएगा टू तो हम कहेंगे लिउ ना लिउ ना लिउ ना घिचू ना जोर से घिचू जोर से जोर से। हाँ अरे बाप रे बाप। सुन ना। हाँ एबे दवाई नहीं पटा देलियै एमे। केना भैया नहीं पटलियै मजरबो देखै छ तोरो इमरे घुमै छ गाछिए में, भौजियो तो उमरे छ। हे पागल छे, वो घर पर रहते कि गाछी में की करे जाइत? एगो बात कहिया भैया, की खराब नहीं लगता? भौजी तो ट्रेन जकाँ धुइयाँ उड़बै छै, बत्ते देख ने। कथी कहि रहल छी? कहै छ तोरा विश्वास नहीं छ? अरे परसू खुनमा बियाहे भेलै, ओ जंगल में गाछी में की करे लागत? चलो तोरा देखबै छी, चलो। हैं चलो। पागल उगल हो गेलै हन की? तोरा विश्वास नहीं छ? आँखि से देखा देबो तब विश्वास हेतै ने। विश्वास चलो देखबै छ भाभी। छोड़ दा छोड़, नहीं तोरा लागल छ एको रत्ती शरम होय? चलो तोरा देखबै छ, चलो। खुनमा बियाह को कहते से गाछी में चल जेतै सिगरेट पिए लागी। नहीं नहीं तोरा यकीन नहीं छ, चल गाछ में देख तू। अभी ललिया छौड़ी बिगाड़ देने छ तोर कनिया के, सिगरेट पिए छ। चलो चलो। दोसर कनिया होते रे, दोसर कोई के। चलो ना हम चिन्है छियै। भौजी हाँ जोर से खींचो, जोर से। वाह कते मजा आबै छै ना। लेकिन आब हमर माथो एकदम हल्लुक भेल जाइए। भेल ना? हाँ हमरा हाथ से पियौ ना, हमरा किछु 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 की करै छै देखो, विश्वास नहीं रह देखो। ए तू तो बिगड़ले है, कम से कम करो तो कम से कम छोड़ दे छै रे। हां ककरा कोन बिगाड़ दै छै नि कहै छै की दनी, जेना तू हमरा भाई के दारू आ तारी पिया पिया के हमरा भाई के तो सनका देले। सीखऽ चाहै छलू हम गया त तनिक सिगरेट पिया देलियै। तू जे है तू सबके घर के बिगाड़ नहीं जेबी? हां बिगाड़ नहीं जेबी? देख ले देख ले छोरा, तोरा जे नहीं कुछो कह। हां कहि दै छियौ तोरा, हमर बकरी भागल जाइए। ए पकड़ दे, पकड़ दे छोड़ी के, पकड़ के लाता। आ तोरा तोरा जे है हां हां तू त नाक कान सब कटा देली। भाग गेल। तू उठ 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 उठ, तू त नाक कान सब कटा के रख देली। भैया भाग गेलौ छौड़ी, भाग गेला। रोकना ओ छौड़ी के घर पर जाके आए, ओकर बाप माय सब के हम बेइज्जत क के छोड़ देबै। सुनू ने, कोहबर में बैठल बैठल हमरा गर्मी लागल लगलै ने, त कहलखिन ललिया दाइ जे चलू बगीचा में घूमै ला। हम आके ओनाही बैठल छलियै। त बैठल छलियै, सिगरेट धूके छलियै? नहीं हम नहीं पिए छलियै, दाइ पिए छलखिन। दाइ नहीं पिए? हम ने अपना आँख से नहीं देखलियै अहाँ के। नहीं सिगरेट पिए। अहाँ एतऽ एक काम करू ने, अहाँ एतऽ रहैके लायक नहि छियै, अहाँ अपना ओतऽ चलि जाउ आ बाबू के कहबै कि डिब्बा के डिब्बा ला के दे, त अहाँ धुकैत रहब ओन्ने। ई की कहि रहल छै? हम प्यार पकड़ै छी। ओहि सबसे नहि होय वाला है, अहाँ जाउ। अहाँ हमरा एतऽ रहै लायक नहि छियै, समझलियै? अहाँ ओतै रहब। बाबू के कहबै कि दोसर बियाह कऽ देत, हमहूँ दोसर कनिया खोजि लेबै। बात नहि करू। हाय एक सिर्फ घरे लऽ कऽ छलै हमर बाबू माय, घर बेच कऽ हमरा बियाह केलकै। आइ जे अहाँ छोड़ि देबै तऽ हमर घर उजड़ि जेतै, हमर माय बाप सब जहर खा कऽ मरि जेतै। मरि जेतै तऽ ई कर्म किया करै छियै अहाँ? भैया छोड़ दो, भऽ गेलै आब बिगाड़ देने हेतै। अरे तऽ बिगाड़ देतै, एकरो बिगाड़ देतै। आइ देखलै, नहि नहि इधर सुन ना, हम तोरा कहै छियौ, आइ 3 दिन भेलौ हन तऽ तू देखै छी चौड़ी में सिगरेट पिए, आ 15 दिन होतौ तऽ देखबी चौक पर बैठ के दारू पिए। उ छौड़ी तऽ दारू पीबे करे है। छौड़ी बिगड़ल है उ। हां छौड़ी बिगड़ल है, छौड़ी बिगड़ल है तऽ घर विनाश कऽ देतौ ई। आइयो चल, आइयो जे हो ना, इहो चल जेतौ 15 दिन के बाद दारू पिए लागे। अभी सिगरेट पिए छल आ 15 दिन के बाद देखबी दारू पिए। ई की कहि रहल छी? हम आइ दिन सब कतौ नहि हम जायब। नहीं नहीं अहाँ चलि जाउ, अहाँ अपना एतऽ रहब। नहीं समझलियै? अहाँ के एकर बाबू माय के फोन कर आ कही एकरा हाथ जोड़ै छी, हमरा बाप माय के फोन नहि करियौ। हम कहलियै त हमरा तू गलत समझे रह, आँखि के सामने देखला। देखलियौ, लेकिन एगो बात और कहि दै छियौ, जे देखले से हिये पर भूल जइहे। आइ के आगे कोनो गाँव में केकरो खबर नहि होय के चाही। आ केकरो मुँह से अगर सुनलियौ कि ई 3 गोरा के बाद कि तू चौथा आदमी के कहली हन, तऽ फेर तू बुझली। समझली? घर के इज्जत है, गाँव के इज्जत है, गाँवे में रहे दही एकरा। ठीक चल। छै चलू भौजी घर चलू।